प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। लागू गर, लागू गर। संविधान रचना पाइदैन, पाइदैन। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। वीर शहीद अमर रहे। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पाइदैन, पाइदैन, पाइदैन। लागू गर, लागू गर। नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन अपने सब देख सकै छी जे ई सब निरंतर 2 दिनसँ जे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री जे नियुक्त भेल छथिन ओहिके लऽ कऽ ई सब अखन सब दिन अखन संघर्ष कऽ रहल छथिन, आंदोलन अखन कऽ रहल छथिन। जेनाकि काल्हिओ मधेश भवन भीतर जे छै से 7 गठबंधन जे दलके जे नेता आ कई कार्यकर्ता सब ओ सब तहिना छलखिन। काल्हि मधेश भवन भीतर जे छै से आंदोलन केने, रातिमे एहिठाम टायर सब जरा कऽ जे छै से प्रदर्शन केने छलखिन। लेकिन अखन जे छै से ई सब एहिठाम भोरेसँ आइ 8 बजेसँ एहिठाम सब मान्य सब मिलकऽ जे 7 दलके जे छथिन नेता कार्यकर्ता सब जे छथिन रास्ता एहिठाम जाम कऽ देने छै। जे पिरारी चौकसँ ई रास्ता मिल्स एरिया जाइ छै तऽ बीचेमे रास्ता ओ सब जाम कऽ कऽ जे छथिन से संघर्षमे उतरल छथिन। हिनका सबके काल्हि तकके जे मांग छलनि जे प्रदेश प्रमुखके जे छै से राजीनामा हुनका मतलब देबाके, लेकिन पद मुक्त जे छै से भऽ चुकल अछि प्रदेश प्रमुख। आ अखन जे ई सब ई असंवैधानिक छै जे गैर कानूनी रूपसँ जे छै से मुख्यमंत्रीके नियुक्त कयल जाइए। तऽ आब हिनका सबके की मांग छनि, आब हिनका सबके जे हमसब बात बुझऽके प्रयास करब। अखन पूर्ण रूपसँ जे छै से एहिठाम मधेश भवनके जे छै से गेट लगाओल गेल छै। एहिठाम सुरक्षाकर्मी सबके सेहो भीतरमे उपस्थिति छनि। एहिठाम कोनो गाड़ी अखन नहि देब मतलब लऽ जा दऽ रहल छै आ ओकरा सबके घुरबै छथिन एकदम। एहिठाम देख रहल छी कि भोरेसँ निरन्तर जे छथिन से ई सब अखन सड़कमे बैस कऽ बीचे रोडमे बैस कऽ जे छथिन से ई सब अखन आन्दोलन कऽ रहल छथिन, विरोध कऽ रहल छथिन। आ एहिठामसँ जे किछु जे 7 दल गठबन्धनके जे छथिन ओ सब अखन भोरमे जाकऽ रीटके लेल जे छथिन से सर्वोच्चमे सेहो पहुँच गेल छथिन काठमाण्डू। लेकिन एहिठाम ई सब विरोध कऽ रहल छथिन। अपने सब दृश्य देख सकै छी जे एकदम ई सब अखन राति तक निरन्तर ई सब 10 बजे तक लए ई सब निरन्तर रातिओ छलखिन एहिठाम विरोध केने। ओही प्रकार अखन जे छथिन से ई सब सड़कमे बीचे सड़कमे पूर्ण रूपसँ जे छै से रास्ताके घेर देने छथिन आ एहिठाम विरोध कऽ रहल छथिन। तऽ हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करऽके प्रयास करब, हुनका सबके आखिर मांग की छनि। किएक तऽ मधेश प्रदेशमे अखन जाहि तरीकाके जे अखन ई अवस्था देख रहल छै तऽ बुझाइ छै कि जेना फेरसँ कोनो नया सैलाब एतै कि नया तरङ्ग लेतै कि ओहिना जहियासँ जे छै मुख्यमंत्री नियुक्त भेल छै ओहि दिनसँ एकटा मधेश प्रदेशमे नया जे छै से गर्मी छा चुकल छै। ओहि हमसब बातचीत करऽके प्रयास करब। एहिठामके अवस्था अपने सब देख रहल छी, हरेक आदमीके भीतर आक्रोश भरि चुकल छै। तऽ हमसब एहिठाम बुझऽके प्रयास करब, हुनका सबके बात जहिनाके तहिना अपने सबके समक्ष राखब। प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। लागू गर, लागू गर। संविधान रचना पाइदैन, पाइदैन। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। वीर शहीद अमर रहे। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। पाइदैन, पाइदैन, पाइदैन। लागू गर, लागू गर। तहिना हमरा सबके बीचमे जनमत पार्टीके नेता छथिन महेश यादव जी, हुनका संगे हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपने के स्वागत छै टीवी टुडे में। धन्यवाद। आब अपने सबके मांग छलै काल्हि धरि जे मधेश जे प्रदेश प्रमुख छथिन हुनकर राजीनामा के मांग छलै, ओनके हुनका हम भीतर नहि आबऽ देबै, फेरसँ एहिठाम आबऽ नहि देबै, तऽ पदमुक्त भऽ चुकल छै। लेकिन आब अपने सबके जे छै से आंदोलन किया, विरोध किया, ई रास्ता जाम कऽ कऽ विरोध किया कऽ रहल छै? सर्वसाधारणके एहिमे तऽ समस्या भऽ सकै छै। असंवैधानिक रूपमे जे मुख्यमंत्री नियुक्त केलकै ओ मुख्यमंत्रीके विरुद्धके आंदोलन और जे सभामुख जीके जे हरकत रहलै ओहि सभामुख जीके राजीनामा अविलम्ब आबो तकर आंदोलन किएक तऽ हमसब जनमत पार्टीसँ 2 आदमी 2टा माननीय तत्कालीन जे मुख्यमंत्री हमसब बनेने छलखिन सतीश सिंहके और त्रिभुवन शाह जीके, हुनकर जे अवस्था रहलै पार्टीमे, हुनकर राजीनामो छै, दल त्यागके ओकर पत्रो छै। ओ हमसब सभामुख जीके देलाके बावजूदो सभामुख जी अखन तक कार्रवाई नहि कऽ रहल छै। एहिसँ की बुझाइ छै, मधेश प्रदेश सरकार जे संवैधानिक अधिकार छै, ओहि अधिकारके विपरीत नेकपा एमालेके जे पार्टीकरण छै, ओ पार्टीकरणके दिशामे मधेश प्रदेशके लए जा रहल छै। ताहिके विरुद्धमे हमसब सातो राजनीतिक दल एकताबद्ध भऽ कऽ एमाले विरुद्धके जे अखन संवैधानिक जे व्यवस्था छै, जे व्यवस्थाके जे कार्रवाई नहि हुअ दै छै, ओकर विरुद्धमे हमसब एकजुट भऽ कऽ आंदोलन कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। ई छलथि हँ जनमत पार्टीके नेता। तहिना हमसब एहिठाम अपने सबके देख सकै छी जे नीचेमे एहिठाम कुर्सी धऽ धऽ कऽ बीचे रास्ता पर जे छथिन से बैठ चुकल छथिन। ताहि प्रकार हमसब जे हमरा सबके बीचमे छथि नेपाली कांग्रेसके प्रमुख सचेतक कुंवरकांत झा जी, हुनका संगे हमसब बातचीत करैके प्रयास करब। सब संगे अपनेके स्वागत छै। धन्यवाद। किया अपने सबके आब विरोध किया, आखिर रास्ता जाम कऽ कऽ विरोध करऽ के कारण की छै? काल्हि धरि अपने सबके प्रदेश प्रमुख के राजीनामा मांग छलै, लेकिन आब आइ जे अपने सब आंदोलन कऽ रहल छी ओहिसँ सर्वसाधारण के सेहो समस्या भऽ सकै। हमसब जनता के पक्ष में आंदोलन कऽ रहल छी, जनता के विपक्ष में नहीं कऽ रहल छी। एहि दुआरे नेपाल के संविधान के धारा 168(2) जीवित रहैत में प्रदेश प्रमुख जी सुमित्रा भंडारी जी जे अहाँके अनैतिक काज केलखिन आ जंगलमे जाकऽ जे नियुक्ति देलखिन, ओहि नियुक्तिके विरुद्धमे हमसब धारा बचबऽके लेल, संविधान बचबऽके लेल जनताके पक्षमे आंदोलन करैत आयल छियै आ करैत रहबै। हमसब व्यक्तिगत स्वार्थमे नहि छी। लेकिन आब कतेक दिन, आब की छै मांग अहाँ सबके, आगामी की छै? सबके मांग एकेटा अछि जे अहाँके धारा 2 के जीवित कऽ दै। ओहि धारा 2 के तहत जे कोई भी सरकार बने, सरोजे जी बनता तैयो हमरा सबके दुख नहीं है, लेकिन धारा 2 के लागू होबऽके चाही। ई संविधान सभा के जे विघटन के तरफ लऽ जा रहल है ताहिके विरुद्ध होइ छै। ई विघटन में कहै छथिन जे मुख्यमंत्री अखन जे नवनियुक्त मुख्यमंत्री सरोज कुमार यादव कहै छथिन जे हम विघटन के विरुद्ध में नहीं छै, ई सरासर गलत छै। अगर विघटन के बात एतै तऽ हम ओहिठाम से अपने खुद जे छै से ओहि आदमी के विरोध करबै। तऽ से अगर छथिन तऽ अखने राजीनामा देबऽमे की लागल छै हुनका? काल्हि खनी हमरा सबके पार्टी कार्यालयमे रहैत आ ओ हमरा सब लग आयल रहैत 10 बजे लखनदास तत्वा आओर जे छै की कहै छै एखनके नियुक्ति तथाकथित मुख्यमंत्री हम कहै छियै जे आयल रहैत, तऽ चोरा के जाके लेबऽके कोन जरूरी छलियै? सामनेमे आबऽके चाही। 74टा सांसद एक जगह बैसल छै तऽ हुनका ई बुझऽके चाही, 74 गो सांसद जे है एक जगह बैसलमे कहियो अहाँके एमाले अहाँके संहिताके पक्षमे नहि छै। ई संहिता विरोधी है, ई संहिताके नहि है, ई अहाँके खाल ओढ़ने है। ई हमरा सबके ठकैती करै छलै, काल्हिओ ठकैती कऽ कऽ एहि ढङ्गसँ केलकै। संहिता बचाबऽके लेल हमसब जे है से अहाँके आन्दोलनमे छी। आब अपने सब कहलियै कानूनी बाटो मतलब हमसब जेबै, ताहि तरीकासँ अपने सब आब रिट दऽ चुकल छै, तऽ आब अदालतके फैसला आब धरि तक अपने सब जे छै से एहि प्रकारसँ जे छै से अखन जे नारा जुलूस भऽ रहल छै, रास्ता जाम भऽ रहल है। सरोज जी नैतिकताके बात देखबै छथिन। सरोज जी कहै छथिन जे हम संहिताके विरोधमे नहि छी, तऽ हुनका नैतिकता है तऽ इस्तीफा कऽ कऽ सङ्गे अबौत, धारा 2 के लागू होक आ उहे बनौत। बहुत बहुत धन्यवाद। देख रहल छी जे एहिठाम निरंतर ई सब मुर्दाबाद के नारा लगा रहल छथिन। आ अपने सुनौ जे हिनका सबके आब एकेटा मांग छै जे 168 के उपधारा 2 जे छै से लागू होबऽके चाही, 3 जे छै से खारिज होबऽके चाही। हमसब कदापि जे छै से नहि मान्यता देब। आ जे चोर रास्तासँ जे गैर कानूनी रूपसँ जे छै से मुख्यमंत्रीके जे छै से पद ओ जे नियुक्ति लेलखिन ओ गलत छै। ओहि हिसाबसँ अखन अपने सब देख सकै छी जे पूर्ण रूपसँ एहिठाम भोरेसँ ई सब 8 बजेसँ निरंतर जे छथिन से एहिठाम आन्दोलनमे छथिन, ई सब संघर्ष कऽ रहल छथिन। तऽ आओर आदमीसँ हमसब बुझऽके प्रयास करब, हुनका सबसँ प्रतिक्रिया लेबऽके प्रयास करब। तहिना हमरा हमरा सबके बीचमे देख सकै छियनि जे जसपा नेपालके प्रमुख सचेतक राम आशीष यादव जी छथिन। अखन बीचे रास्तामे जे छथिन से आंदोलनकारी सब संगे जे छथिन से अखन संघर्ष कऽ रहल छथिन। हिनका सब संगे हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। कि कते दिन तक आब अहाँ सब एहि तरीकासँ विरोध करबै रास्ता पर? अब महत्वपूर्ण की छै जे अपने के आंदोलन के अभी संघीयता पक्षधर के ई बाध्यात्मक अवस्था अछि जे असंवैधानिक तरीकासँ मुख्यमंत्री नियुक्त कयल गेलै असंवैधानिक तरीकासँ, तऽ ताहिके विरुद्धमे हमसब कोर्टमे भी आइ रिट दर्ता के लिए कोर्ट में भी बहस अहाँके भऽ रहल अइ। आओर दोसर हमसब उपाय रखने छी जे हमसब एकटा जनसंघर्ष करी, आम जनमानसके जानकारी कराई जे प्रदेश प्रमुख सुमित्रा सुबेवी भंडारी अहाँके अवैध तरीकासँ मुख्यमंत्री नियुक्त कयलक से आम जनमानसमे जानकारी कराई। ताहि हिसाबसँ हमसब जे शांतिपूर्ण सड़क पर जे से प्रदर्शन करै छी और चाहै छी जे संघीयताके बचाबऽके लेल और लोकतंत्र के बचाबऽ के लेल संपूर्ण के जे छै सहभागी हुए। एहिठाम जेनाकि देख रहल छी जे अपने सबके काल्हि तक ला जे मांग छलै जे प्रदेश प्रमुख के राजीनामा के मांग छलनि ओ पदमुक्त भऽ चुकल छनि काल्हि साँझमे, लेकिन अखन जाहि तरीकासँ अपने सब रास्ता पर जे बैस कऽ जे आंदोलन कऽ रहल छै ओहि लऽ कऽ जे विभिन्न ठामसँ आयल नागरिक सबके सेहो समस्या जे सर्वसाधारणके भऽ सकै छै, तऽ एहिमे आप की कहऽ चाहबै? कि एना छै अपने के जेना अवैध तरीकासँ जे मुख्यमंत्री नियुक्त केलकै प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी ओ तऽ बर्खास्त भेलै, तऽ करऽवला तऽ बर्खास्त भेलै, लेकिन जे परिणाम जे आयलै अवैध मुख्यमंत्री जे अखन नियुक्त भेलै अवैध तरीकासँ नेकपा एमाले संस्थलके नेता सरोज कुमार यादव, तऽ हमसब चाहै छियै जे अवैध मुख्यमंत्री अहाँके ई नियुक्ति अहाँके बदर हुए, खारिज हुए। और तेसर हमर सबके छै जे सभामुख भी मर्यादा विपरीत, संसदीय मर्यादा विपरीत भी सभामुख के भूमिका मध्य प्रदेश सभा में देखल गेलै। ताहि दुआरे प्रदेश प्रमुख जी तऽ बर्खास्त भेलथि, नया नियुक्त भी भेलथि। मुख्यमंत्री सरोज जी अवैध नियुक्ति छै हुनकर, ओ खारिज हुए। और एहि प्रकारके हमसब संघर्षके मांग करैत आंदोलन कर रहल छी। कैला लागि रहल यऽ अपने सबके जे ई विघटन जे छै से भऽ सकैए एहिठाम? किएक तऽ जे अहाँके 168 के उपधारा 2 आ 168 के उपधारा 3 जाहिमे सत्ता जकरा जे मतलब जकरा पावर छै ओहि अनुसारसँ देल गेल छै जाहि तरीकासँ, तऽ आब एहिमे किया लागि रहल यऽ अपने सबके? हुनका तरफसँ आबि रहल छै जे नहि हमसब कखनो विघटनके मतलब बात एतै तऽ ओहिठाम हम पहिले खिलाफ मतलब करब, ताहि तरीकासँ हुनकर प्रतिक्रिया आबि रहल छै, तऽ आब किया की अवैध मुख्यमंत्री जे पत्रकार सम्मेलन करे ओ पत्रकार सम्मेलन भी अवैध है। अवैध एहि दुआरे है जे ओ स्वयं अवैध है। दुनिया के कोनो मुख्यमंत्री के शपथ ग्रहण समारोह कोनो पार्टी के संयोजन में होती, जंगल में जाकर रिसोर्ट में, बार रेस्टोरेंट में, तो ओनाहिते बुझा रहल जे ओ अवैध अछि। ताहि हिसाबसँ नेपालके संविधान 2072 के धारा 168 के 2 बमोजिम यदि 2 वा 2 भन्दा बढी दल मिलेर सरकार बन्ने अवस्था छ भने 3 मा जानु भएन, 2 के अवस्था त है। 107 में 74टा प्रदेश सभा सांसद हस्ताक्षर केलकै जे रिट में समावेश भेलै सुप्रीम कोर्ट में, एकटा प्रमाण अछि। और उम्हर मुश्किलसँ अहाँके 25 है, 107 में 25 है, तऽ अवस्था तऽ है बहुमतीय सरकार बनऽके लेल 2 में जाइ, 2 के जीवित करी कही के। तऽ हमर सबके मांग है जे संविधान के धारा के हत्या नहीं हुए, लोकतंत्र अहाँके बचल रहे, संघीयता के समाप्त करऽ के षड्यंत्र जे नेकपा एमाले के केंद्रीय अध्यक्ष पूर्व प्रधानमंत्री माननीय के पी शर्मा ओली जी कऽ रहल छथि, एहि दुआरे तऽ जेनजी आंदोलन भेलै। जेनाकि एकटा अपने के पी ओली के कुशासन के चलते जेनजी आंदोलन भेलै, ई किनको से छुपल नहीं। और वो चाहै छै जे लोकतंत्र समाप्त हुए, ई संघीयता अपने के समाप्त हुए, देश एनाहिते जे है से दलदल में फंसल रहे। जेना एकटा अपने संसारसँ जुड़ल व्यक्तित्व सेहो रहि चुकल छी विगतमे, अखन अपने मान्य छियै जे जे अखनके जे अवस्था जे मध्य प्रदेशमे सृजना भेल छै जे एकटा राते राति जे मुख्यमंत्री नियुक्त भऽ गेलै आ ओहो होटलमे जाकऽ, तऽ ओहिके कारणसँ अखन जे छै से अपने सब सातो दल मिलकऽ जे छै से एहिठाम विरोध कऽ रहल छै। ओना कहबै तऽ सामाजिको सञ्जालमे विरोध भऽ रहल छै, तऽ एहिके कारणसँ आब की जे छै से ई प्रभाव पड़लैए मध्य प्रदेशमे विशेष कऽ कऽ केना अब लागि रहल अइ, कोन हिसाबसँ आब एना से देखल जाय कखन तो काल की होइ छै, कुशासन अपनेके जे छै चरम पर पहुँचै छै, तऽ के पी शर्मा ओली जीके कुशासन अपनेके चरम पर पहुँच गेलै। ओ हरेक पार्टीके फुटबै छै, संसदीय मर्यादाके, लोकतांत्रिक अभ्यासके, संघीयताके समाप्त करैके ओकर जे है से शुरू भऽ गेलै। देखैत होबै ओकर अभिव्यक्तिसँ मधेश आन्दोलनमे हुनकर जे आवाज रहै ओहूसँ बुझने होबै। ओ चाहै छै जे परिवर्तनसँ प्राप्त जे अपनेके उपलब्धि अछि, अपनेके संहिता, एकरा समाप्त कऽ दी, लोकतन्त्रके समाप्त कऽ दी, फेर पुराने अवस्थामे लऽ जाय। ताहि दुआरे आइ मात्र देखयमे लगैए 7 दल, लेकिन मात्र 7 दल एहि आन्दोलनमे सहभागी नहि है। सम्पूर्ण जनता आइ अहाँके काठमाण्डूके भी आवाज है जे मधेश प्रदेशके में संहिता समाप्त करैके प्रहार नेकपा एमाले शुरू कऽ चुकल है। कहि कऽ तेकर प्रमाण है लीला श्रेष्ठ अपने के मुख्यमंत्री के शपथ ग्रहण सब करबै छै। ताहि दुआरे ई सब अपने के जे है से ई सबके मांग है जे ई नियुक्ति जे अवैध भेलै, ई अवैध नियुक्ति अपने के मुख्यमंत्री के बदर हुए, खारिज हुए। अपने सबके लास्ट एकटा विकल्प ई छै कि जे हुनकर ई जे छै से जे नियुक्त भेल छथिन ओ बदर कऽ देबाक चाही। ई बदर होतै, बदर भेला के बाद में हम सब देखियौ, हम सब न्यायालय पर विश्वास करै छी और हमरा सबके विश्वास भी है कि सुप्रीम कहल जाउ ने कि 168 के धारा उपधारा 2 हमरा सबके चाही एके बेर। बिल्कुल, संविधान के धारा 168 के उपधारा 2 बमोजिम फिर से सरकार बने, ई हमर सबके मांग। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। हमसब तहिना एहिठाम जे छै से बातचीत हिनका सब सङ्गे केलहुँ जे एहि प्रकारसँ एहिठामके जे अवस्था छै, जे एहिठामके दृश्य अपने सब देख रहल छी, निरन्तर हमसब जे छै से बातचीत करऽके प्रयास कऽ रहल छथिन। हमरा सबके बीचमे जे नेकपा माओवादीके नेता मान्य सांसद भरत प्रसाद शाहजी छथि, हिनका सङ्गे हमसब बातचीत करब जे अतेक बड़का जे ई अखन जे मधेशमे प्रदेशमे जे गतिविधि रचेलैए तऽ कतहु ने कतहु जाकऽ जे आरोप लागि रहल छै जे माओवादीएके जे सांसद छथिन हुनके सबके कारणसँ, दूटाके कारणसँ आइ ई अवस्था आयल छै। हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। एहिमे जे एकटा एकटा ई आरोप मतलब आबि रहल छै चारू भरसँ जे आइ जे मधेश प्रदेशमे जे ई अवस्था एखन सृजना भेलैए, नया मुख्यमंत्री नियुक्त भेलैए, ओ कतहु ने कतहु जाकऽ जे छै से माओवादीएके सांसद सबके कारणसँ भेल छै। एहिमे की कहऽ चाहबै? अब निश्चय परिणाममे तऽ वएह अली अपने जे कहली से अनुसार ओहो जे सांसद पार्टीके दलके जे व्हिपके जे उल्लंघन करैवला बात कहलकै, संसदीय व्यवस्थामे अपनेके बहुत ही बड़का निंदनीय काम है। वो लोग के भी संसदीय दल के कानून बमोजिम लोग के कार्रवाई होते। दोसर तरफ एहि स्थिति में पर्याय वास्तवमे अपने के मान्य सब अपने के पार्टी से जाहि तरीका से हुनकर बात एलै कि वास्तव में असंतुष्ट छनि अपने के पार्टी के भीतर? ये व्यवस्था में असंतुष्टि के बावजूद भी संसदीय दल के व्हिप लागला के बाद में अपन बरू फर्क मत रखते हुए भी संसदीय दल में व्हिप के पक्ष में अपने के व्हिप के जैसे अपने के अनुसार अपने के मतदान या भाग लेवे के होइ छै, लेकिन उनका सब मुन दल किया उनमें अगर जे संसदीय दल के अपने कानून नहीं मानबे, व्हिप नहीं मानबे तो अपने के सांसद रह के कोनो अधिकार नहीं। तो अपने बहुत बड़का क्रांतिकारी छी, बहुत बड़का ईमानदार छी, बहुत बड़का स्वाभिमान आदमी छी, तो अपने राजीनामा दे के बाहर जाओ। व्यवस्था परिवर्तन के बात में लागू अपने 3.5 वर्ष तक ला अपने सांसद के सुविधा ले लिया, 1.5 वर्ष तक ला अपने सरकार में राज्य मंत्री रही तो अपने के भ्रष्टाचार नहीं दिखाई पड़ल, अंतर्विद्वंद ई सब की है बनावटी बात सब है। मुख्यतः के पी शर्मा ओली के ही निर्देशन में उ लोग के मतलब पार्टी के विरुद्ध दल के विरुद्ध उकसाहट वाला काम भेलै। जेना आब कतेक दिन तक अपने सभी सड़क संघर्ष करबै, एहि तरीकासँ आंदोलन करबै, प्रदर्शन करबै, दिन भोरसँ लऽ कऽ राति तक अपने सब जे छै से तरीकासँ एखन संघर्ष कऽ रहल छी? अब हमरा सबके जे है से प्रदेश प्रमुख द्वारा जे अपने के गैर माने जे है से अपने के संवैधानिक जे काम भेलै ताहिके बारेमे हमरा लागि रहल है वर्णन नहि करय पड़तै, हमरा सबके बीचेमे है। वही दौरान अपने के जे अभी के जे स्वघोषित मुख्यमंत्री कोनो अमुक जगह में कोनो अपने के रिसोर्ट या कहियो अपने के जंगल में वो अपने के सिंधुली के सीमाना में जे कलकै है तो वो अपने के स्वघोषित हम बुझै छी। एहि लागी सुमित्रा भंडारी भी जे रहली है तो अपने सबके स्पष्ट करै ला चाहब ओ नेकपा एमाले के केंद्रीय सदस्य सेहो रहलथिन हँ। तो के पी शर्मा ओली के नियन माने जैसे अपने के निर्देशन में मुख्यमंत्री के अपने के शपथ कराए वाला मुख्यमंत्री भी शपथ ले वाला नेकपा एमाले के केंद्रीय सदस्य ओतबे न अभी के जे सभामुख छथि ओहो अपने के नेकपा एमाले के केंद्रीय सदस्य रहलन। तऽ ई नेकपा एमालेके अध्यक्ष के पी शर्मा ओलीके निर्देशनमे ई लोग अपनेके जे सारा जे हइ से अपनेके षड्यंत्र कलकैया। तऽ ओहि षड्यंत्रके जे हइ, ओहि षड्यंत्रके जे हइ, महिला सब जे अस्थिर से कहन आते ओहिके षड्यंत्रके एकटा मतिहारके अपनेके देवासन भए गेलै, अन्त भऽ गेलै। दोसर आ तेसर बाकी है। तऽ दोसरके सन्दर्भमे सम्मानित सर्वोच्च अदालतमे हमसभ साथ देल गेल छियै। हमसभ आशा करै छी कि सम्मानित सर्वोच्च अदालत से अभीके जे स्वघोषित मुख्यमंत्रीके अपनेके ओकरा जे से बर्खास्त कयल जेतै आ फेरू 168 2 बहुमतमे अपने सरकारके अपनेके बनाबैके आह्वान होतै। ओहिमे फेनो हमसभ 7 दल अपनेके सरकार बनाबैके दावी पेश करबै। हमरा अहाँके अवगत है, जहिया जे ओ शपथ ग्रहण कलकैया ताहिके एक दिन पहिले हमसभ 2/3 सांसद सब देलियै कि अपने लिख के देलियै, दल के नेता सब लिख के देलियै कि 2 बमोजिम 168 के 2 बमोजिम सरकार जैसे अपने के आह्वान माने कयल जाए, तथापि अपने के नहीं कलकै। तो पूरा नेकपा एमाले के संहिता विरोधी अपने के जे जे ओकर चरित्र जे उदांगो फेनु भेली। ओतबे नहीं, के पी शर्मा ओली के हट के चलते देश के 3टा महत्वपूर्ण निकाय कार्यपालिका, व्यवस्थापिका, न्यायपालिका के अपने के अंत भऽ गेलै, जल के अपने के राख भऽ गेलै। तेनाहिते चाहि रहल है संहिता के जननी मध्य प्रदेश में भी संहिता के समाप्त करी। आ अपने के नया बात हम सेहो करला चाहब। हमरा लागि रहल है आब 2000 करीब फागुन 21 गते के जे प्रतिनिधि सभा के निर्वाचन होय जा रहा है ओहिमे नेकपा एमाले के कोई एजेंडा नहीं। तो अपने के संहिता के विरुद्ध में संहिता खारिज करे के लागी, प्रदेश के संरचना सब खारिज करे के लागी अपने उ मुद्दा लेके अपने के चुनाव में जा रहा है। तो ई चाहि रही के पी शर्मा ओली कि ये सरकार 3 में आप चली गई, ये सरकार के अगर जब बहुमत प्राप्त न हो जी तो अपने के प्रदेश सभा के विघटन के सिफारिश। ताहिमे बहुत निहित अपने के जैसे एक सबके जे षड्यंत्र छुपल है। ताहिके लागि हम चाहबै मधेश के आदरणीय जन समुदाय सब, मधेश में रहे वाला हम सब सब लोग संहिता पक्षधर लोग सब सब जगह आके अभी जे अपने के जे गैर कानूनी गैर संवैधानिक जे अपने के मुख्यमंत्री के जे नियुक्ति भेल स्वघोषित अपने के जे मुख्यमंत्री होटल में जनमन माने मुख्यमंत्री फेर होटले में पत्रकार सम्मेलन सब भऽ रहल अछि, हम देखि रहल छी उनकर गतिविधि सब होटल में भऽ रहल है। ताहिके लागि एहि गैर संवैधानिक चीजके आ संहिता पक्षधर लोक सबके अभी हमरा लागि रहल है इस संघर्ष में भाग लेबेके चाही। बहुत बहुत धन्यवाद देवा साहबन। ई छलथि माओवादी के सांसद भरत शाहजी, हुनका संगे हमसब बातचीत केलहुँ। एहिठाम जेनाकि अखन हमसब 4टा दलके संगे बातचीत करैके प्रयास केलहुँ जे अखन ई मध्य प्रदेश के जे तरीकासँ जे ई अवस्था सृजना भेलै ओकर गुनेगार ई सब जे छै से नेकपा एमाले के जे राष्ट्रीय अध्यक्ष के पी शर्मा ओली छथि हुनका मानि रहल छथिन ई सब। आ एहिठाम एकदम ई सब निरंतर संघर्ष कऽ रहल छथिन। एहिठामके जे अवस्था देख सकै छी अपने सब जे एकदम एहि कातसँ गाड़ी नहि आबऽ दऽ रहल छनि, एहि कातसँ आबऽ दऽ रहल छथिन। ई सब माननीय सांसद सब अखन पूर्ण रूपसँ रास्ता अवरुद्ध कऽ कऽ जे छथिन से बैसल छथिन बीचेमे। अखन ई चीज देखलासँ अपने सब समझि सकै छी कि मधेश प्रदेशमे कोन तरीकाके जे छै से अखन संघर्ष कऽ रहल छथिन। आ आब हिनका सबके जे छै से एकटा मांग आब ई छनि, जेनाकि काल्हि तय केलक छलनि प्रदेश प्रमुखके पद जे खारिज होबऽके चाही, आइ हिनका सबके मांग ई छनि जे जाहि तरीकासँ गैर कानूनी रूपसँ गैर संवैधानिक रूपसँ जे छै से एहिठामके जे मुख्यमंत्रीके जे नियुक्त कयल गेल छै हुनकर जे छै से नियुक्ति खारिज होबऽके चाही, अब हिनका सबके मांग छै। तऽ अपने सब एहि अपडेट देखऽके लेल टीवी टुडे संगे जुड़ल रहब। अखनके लेल हम चांदनी विदा लेब, नमस्कार।